आइ व्रत सावित्री पूजा अछि आ व्रत सावित्री पूजा पूरा मिथिला मे बहुत विधि विधान सँ मनायल जाइत अछि। आइ के दिन सुहागिन महिला सब विधि विधान सँ पूजा करे छथि। हिंदू धर्म में व्रत सावित्री पूजा के विशेष महत्व अछि। व्रत सावित्री पूजा विवाहिता महिला सब के लेल आइ के दिन खास रहैत अछि। व्रत सावित्री पूजा के महत्व और व्रत सावित्री पूजा के लेल आइ हमरा सब के बीच में सुलभ कृष्ण जी महाराज छथि। आउ हिनका से आइ हम सब जानय चाहे छी व्रत सावित्री पूजा के कतेक बेसी महत्व छै आ व्रत सावित्री पूजा के विधि विधान से सेहो किछु बातचीत हम सब करब। आउ हम सब जानय चाहे छी सुलभ कृष्ण जी महाराज से। ज्यादा प्रतिबद्ध नियम करैत रहथि, एतेक ज्यादा संस्कार रहनि जीवनमे, दृढ़ निश्चय रहनि जे हम तपस्वी छी, साधना केलहुँ हेँ, हम अपना पतिके अलावा कहियो जीवनमे किनको आओर दृष्टियो नहि डाललहुँ, तऽ हमरा सङ्गे अन्याय नहि भऽ सकैए आओर जीवनमे भगवान पर राखयवला प्रत्येक व्यक्ति जे केओ भरोसा रखै छथिन हुनका जीवनमे नीके होइ छै, कल्याणे होइ छै। ओहि दृढ़ निश्चय केलाके बाद सावित्री आओर ज्यादा पाछाँ पाछाँ फेर जाय लगलखिन, बढ़ऽ लगलखिन। किछु देर बाद फेर यमराज देखलकनि, फेर फेर कोनो वरदान माँगि लिअ, लेकिन पहिले कहि देनि जे अहाँ अपना पतिके प्राण नहि माँगब। कहलखिन ठीक छै। तऽ कहलकै जे सत्यवानके माता पिताके नेत्रके शक्ति चलि अबै, ओहो दऽ देलखिन। ताहिके बाद फेर कनि आगाँ बढ़लखिन हेँ, बहुत दूर गेलाके बाद फेर कहलखिन यमराज जे अहाँके सब मनवांछित फल हम प्रदान कऽ देलहुँ, लेकिन ताहिके बावजूदो अहाँ बार बार माँगि रहल छी, अहाँ पाछाँ नहि छोड़ि रहल छी, अहाँके वापस चलि जाय चाही। यमराजके ई यमपुरीके नियम छै, आब यमपुरी आबयवला छै। तऽ सावित्री चुप रहलखिन कनि काल। ताहिके बाद फेर यमराज कहलखिन किछु फेर वरदान माँगि। तऽ सावित्री कहलखिन हँ कि हमरा सत्यवानके द्वारा 100 पुत्रके जन्म हमरा गर्भसँ हो। यमराज तथास्तु कहि देलखिन। ओहो रहथिन सावित्रीके व्रतके निष्ठाके देखैत ओहो परेशान रहथिन भऽ गेल, एतेक हिनका निष्ठा छनि अपना पतिके प्रति जे दृढ़ निश्चय कऽ के पाछाँ पाछाँ आबि रहल छथिन। तखन फेर यमराज सोचलखिन जे हम तऽ वरदान दऽ देलियै, आब तऽ बिना पतिके पुत्र केना प्राप्ति हेतै। तखन फेर जे छै सत्यवानके सावित्रीके भक्ति शक्ति निष्ठा पतिव्रत देखैत सत्यवानके प्राणके वापस केलखिन हेँ आबि कऽ। आ वएह सत्यवानके आयुके लेल सावित्री फेर पुनः वट वृक्षके पूजा केलखिन हेँ, जाहिमे समस्त देवी देवता ब्रह्मा विष्णु महेश विराजमान छथिन। एहि कारणसँ आइके दिनमे पूरा भारत पूरा विश्व सनातन धर्मके प्रत्येक महिला जे सुहागिन छथिन ओसभ श्रृंगार फल प्रसाद मिठाइ जिनका जे पार लगै छनि ओहि प्रकारसँ अपन बट भगवानके पूजा करै छथिन। यदि वृक्ष हुए तऽ अति उत्तम, नहि हुए तऽ कमसँ कम अपना घरमे डायरो आनिकऽ जरूर पूजा करऽ चाही। एहिमे यदि बाँसके पंखा भेटय तऽ आर बढ़िआँ, यदि नहि उपलब्ध हुए तऽ कोनो भी पंखासँ फल मिठाइ कलावा जकरा कहै छै मोली ओहिसँ बन्धन सूत्र करैत आओर अनन्त प्रकारके सामान हर स्थानके हर प्रकारके अपन अपन परम्परा सेहो होइ छै। आइके महामहोत्सवके इएह जे छै से महत्व छै। जय श्री